आब अहाँके तेसर तेसर जे अहाँके प्रकार अहाँ पढ़ब स्वर संधिके, ओ छियै वृद्धि संधि। अहाँके एहिसँ पहिलो बतेलहुँ जे वृद्धि संधिके पहचान की छियै। जतऽ दू मात्रा लागल हो, दुई मात्रिक को वृद्धि जानो, तऽ दूटा मात्रा जहन लागल रहतै, जेना बनौखदी, जेना अहाँके एकैक, तथैव, ई सभटा जे छै, तऽ जहन दू मात्रा लागल रहतै, यानी ऐकार आ औकार जखन लागल रहतै, तऽ अहाँसभ पहचानि जेबै जे ई कोन संधि छियै, वृद्धि संधि। आ एक मिनटमे जे छै दिमागमे अहाँ लगा लेबै जे ई वृद्धि संधि छियै, तऽ एकर सूत्र सर की पढ़ेने रहथिन? तऽ सीधा जे छै सूत्रमे जे छै से अहाँ आबि जेबै, यानी ए आओर ऐ, अ अथवा आ के आगाँ यदि ए ऐ रहतै तऽ की भऽ जेतै? ऐकार, यानी ए भऽ जेतै, यानी दुइ मात्रिक एहिठाम आबि जेतै। अहाँ देख रहलियै हँ, अ अथवा आ तऽ आगाँ यदि ए रहतै, की भऽ जेतै? ऐ। आब कहबै, सर, एकर वर्ण विच्छेद? तऽ एक एक एहिठाम छै ने, तऽ एकमे जे छै से की की लागल छै? अहाँ देख रहलियै, अंतिम अंतिम एकर वर्ण कोन छै? क छै ने? तऽ क जोड़ अ, तहन ने भेलै क। आ एकर कोन छै? ए अपने छी, ए स्वयं जे छै वर्ण छी, एकरा विग्रहके जरूरी नहि छै, ई स्वर अपने छी। तऽ ई अ भेलै आर ई की भेलै? ए भेलै। तऽ अ आओर ए बतेलहुँ हँ, ऐ भए गेलै। तऽ एहिठाम अ आओर ए ई भए गेलै ऐ, यानी एक जोड़ एक बराबर एकैस। एहिठाम डबल विग्रह भए गेलै ने? एक जोड़ एक बराबर 21। ओहिमे एकौक रहतै, एकूक रहतै, चारिटा ऑप्शन रहतै। तऽ अहाँ सीधा जे छै से देख लेबै जे ई जे छै से संधि कोन छियै। तऽ ई वृद्धि संधि छियै आ वृद्धि संधिमे जे छै से और ए, ओ और उ, आ और उ, ई जते मिलतै से दू अक्षर वाला जे छै से भऽ जेतै, दू जे छै से मात्रावला भऽ जेतै। तऽ जखने ई दू मात्रावला भए गेलै, एकैक भए गेलै। अगर आ रहलै, अहाँ बतेलहुँ, यदि आ रहतै आर ओहिठाम ऐकार सेहो रहि सकै छै। तऽ जेना अहाँ देख रहलियै, एहिठाम आ तथा छै, एतऽ करे एहिठाम आकार अपने छै। एहिठाम जे छै से आकार अपने छै वर्ण, अ आओर आ, आ अपने वर्ण छै आर एहिठाम ए छै, यानी एक मात्रा छै, एहिठाम ए भऽ गेलै। आ आओर ए यदि मिल जेतै तऽ तैयो ई की भऽ जेतै? डबल मात्रा भऽ जेतै, यानी तथैव। आ जोड़ ए बराबर ऐ, तथा जोड़ ए बराबर तथैव। एहिमे रटैके काज नहि छै। सूत्र पर एहन कोनो शब्द एतै, सबके एके एतै। आब जेना छै अ बतेलहुँ, अगर उ रहलै, अ सङ्गे अगर उ रहलै, यानी ओकार रहलै, तऽ उ भऽ जेतै कोन सा? औ। जेना नौ, नौ वर्ण छै, तऽ नौमे की छै? नौ आओर अ, आ एहिठाम ओ अपने छै। तऽ अ आओर ओ, अ आओर ओ मिलके भए गेलै औ, यानी बन जोड़ औखधि बराबर बनौखधि। एहिठाम परीक्षामे ऑप्शनमे औखधि रहतै आ कतहु औखधि रहतै, कतहु उखधि रहतै, एहनो रहतै। तऽ अहाँके जे छै से एकर हेतै उचित कोन, से जे छै पर लगबैके छै। तऽ जहाँ एहिठामके कोन कोन वर्ण मिललै हँ? अ आओर ओ मिललै हँ, तेँ एहिठाम अ मे न हेतै आ एहिमे एके गो मात्रा ओ हेतै, तखन ई बनौखधि हेतै डबल मात्रा। एहिठाम बनौखधि भऽ गेलै। ओहिना छै आ अगर रहलै, जेना महा छै, छै ने? आ आ यदि रहलै आ ओहिके संग औ रहलै, यानी औकार औखदी, एहिमे देखियौ औखदी, एहिमे औखदी छै, दुनूमे देखियौ अन्तर आबि गेलै ने। तऽ औ आ आओर औ दूटा वर्ण अगर रहतै तऽ ई भऽ जेतै औ, यानी महौखदी। एहि तरहे अहाँ जे छै से वृद्धि सन्धिके जे दुइ मात्रिक शब्द रहतै ओकरा पहिले पहचानि लेबै जे ई वृद्धि छियै, आ वृद्धिमे हरदम जे छै से औकार जे से रहतै, आओर चारिटा जे ऑप्शन रहतै ओहि ऑप्शनके जे छै से अहाँ टिक लगा देबै। आ एहन आओर कोनो रहतै, कोनो उदाहरण एहन रहतै जे छै तऽ अहाँ जे छै से ओकरा लगा सकै छियै। जेना अहाँके जे छै ऐश्वर्य रहलै, जलौद रहलै, परमोचार्य रहलै, परमोखदी रहलै, सबमे ओकर लागल छै ने। एहन जतेक कोनो भी छै, सदैव रहलै, सदा जोर एव सदैव बराबर पूछैत रहै छै, तऽ एहि कार लागल छै, एहि कार औकार, यानी दू मात्रिक शब्द जखन भी रहलै तऽ ओ सीधा वृद्धि सन्धि भऽ गेलै। आ पहचानि लेलियै। ओहिके बाद जे छै अहाँके चारि चारिम कोन सन्धि यऽ? यन सन्धि। आब स्वर संधि के चारिम उदाहरण जे छै से अहाँ सब पढ़ब यन संधि। यन संधि यानी संस्कृत में जे छै से एक लाइन में को नच, को नची जे सूत्र छै, एहि सूत्र के अनुसार एकर जे छै से व्याख्या जहन हेतै तऽ पहचान में आबि जायत जे छै से ई यन संधि छै। यन संधिके पहचानके लेल हम अहाँके बतेलहुँ तऽ स्वरके बाद यानी जखन अहाँके जे छै से ई ई उ उ या री री स्वर छियै, एहिके आगाँ यदि व य र ई यदि आबि जाइ छै स्वर संधि यानी ई ई उ उ और री री, एहिके बाद यदि य व और र ई तीन टा यदि आबि जाइ छै तऽ ओ कोन संधि भऽ जेतै? यन संधि। आब जेना अहाँ जे छै से एहिठाम देखियौ य आबि गेल स्वरके बाद ई, एकरा बतायब जेना अहाँके यदि छै, यदिके जखन अहाँ वर्ण अलग करबै तऽ एहिठाम य य छै, य हलंत जोड़ अ जोड़ की भऽ जेतै? द, द छै ने, आ द के पाछामे कोन छै? छोटी की बड़ी? ई कोन लागल छै? छोटी, छोटी ई हेतै, छोटी ई भऽ गेलै। आ फेर तकर बाद अहाँ ई भऽ गेलै यदि, आ ताहिके बाद छै अपि, तऽ ई अ आ जोड़ प जोड़ छोटी, तहन भेलै अपि। तऽ एकर अंतिम वर्ण कोन भेलै? ई देख रहलियै हँ। आ एकर पहिल वर्ण कोन भेलै? अ। अ आओर ई जे छै दुनू मिलै छै तऽ की भऽ जाइ छै? य। तऽ एहिठाम यद्यपि छै ने, द या संयुक्त लागल य वर्ण जे छै से एहिठाम आबि गेलै। तऽ अहाँके पहचान पहिले बतेलहुँ कि यदि ओहिमे य रहतै, यदि ओहिमे जे छै से व रहतै, यदि ओहिमे जे छै य व आओर की बतेलहुँ र त्रि माने र रहलै, तऽ एहि वर्णके पहचान कथीसँ भऽ जेतै? यन सन्धिसँ। आओर यन सन्धि जखन अहाँ पहचानि लेबै तहन ओकर सूत्र पर जे छै से एबै, दिमागमे लगेबै जे सर ई जे लिखेने रहथिन जे यदि ई ई ई ई रहतै यानी छोटी ई बड़ी ई रहतै तऽ ई की भऽ जेतै? य। आब छोटी ई आओर बड़ी ई, एकटा छोटी ई के आगाँ अ छै, तऽ अहाँके छोटी ई बतेलहुँ, जे छोटी ई के आगाँ अ रहलै तऽ ई भऽ जेतै य, यानी यदि जोड़ अपि बराबर यद्यपि। एहिमे 3 गो 4 गो बते माने ऑप्शन रहतै भ्रमित करैके लेल, यद्यपि, यद्यपि, यद्यपि छै ने। एहि तरहक 3 गो 4 गो ऑप्शन रहतै, तऽ अहाँ सबके जँ य जब रहलै यद्यपि, तऽ वएह एकर जे छै से सही उत्तर रहतै, यदि जोड़ अपि यानी यद्यपि। आब इहो बतेलहुँ, यदि ई आर उ रहलै तऽ यू, वएह जे छै ई आओर उ यदि वर्ण रहलै तऽ उ भऽ जेतै यू, माने उ। प्रति छै, प्रतिमे कोन कोन वर्ण छै? त आओर छोटी री छै ने, छोटी ई के मात्रा, आ एहिठाम उ छै। तऽ प्रति जोड़ उपकार बराबर प्रति उपकार, उ भऽ जेतै। आब एहिठाम एकटा जे छै से अहाँके बतेलहुँ, उ आओर आ यदि रहलै तऽ उ की भऽ गेलै हँ? वो। आब उ जे छै, एहिठाम सु छै, तऽ उ भेलै ने स जोड़ उ। आर एहिठाम भऽ गेलै आ अपने छियै, तऽ सु आओर आ ई दुनू मिल कऽ भए गेलै स्वा, वा, वा आबि गेलै स्वागत। सुजोर आगत एहिमे पूछने छै इंटरमे, इंटरमे एकरा पूछने छै, एहिना मैट्रिकोमे पूछै छै। संधि सबटा वएह रहै छै। हाँ, ये स्वागतम 33वां क्वेश्चन छै। सुजोर आगतम, स्वजोर आगतम, स्वाजोर गतम आ स्वजोर अगतम, कोन हेतै? पहिल ऑप्शन ए हेतै ने, सुजोर आगतम। एहिठाम अहाँके लए कऽ पढ़ेलहुँ हँ, सु यानी उ आओर आ, तहन हेतै स्वा, सुजोर आगतम। एक बेर संधि अहाँ अगर सहीसँ पढ़ि लेलियै तऽ इएह नव जे छै से आब दसमियोमे काज एतै, आ उएह जे छै से अहाँ पढ़ कनि आओर बढ़िआँसँ पढ़ि लेलियै तऽ उएह इंटरोमे काज, उएह हिन्दियोमे काज काज हेतै। आ जे केओ संस्कृत पढ़ता तऽ ओहूमे जे छै से प्रायः बहुत मदद हेतै। सन्धिके जे छै से नौमीसँ लए कऽ आर 12वीं तक यानी इंटर तक अगर एक बेर अहाँ पढ़ि लेबै तऽ कनिए देखैके काज छै। ई 2टा 3टा विषयमे जे छै भाषामे, व्याकरणमे, आ एहिमे 5 5 मार्क करैके रहै छै। देखियौ, सन्धि 5टा पूछने छै एहिमे, सन्धि 5टा पूछने छै, 31, 32, 33, 34, 35। 5टा क्वेश्चन जे छै से रहै छै 5 मार्कके सन्धिसँ। आ अहिना जे छै अहाँके मैट्रिकके बोर्डमे सेहो रहै छै, 3 मार्कसँ तऽ कम रहिते नहि छै। तऽ सन्धि चैप्टर जे छै से बढ़िआँसँ जखन पढ़ि लेबै। आब एकटा अहाँके बतेलहुँ री आओर ई, री आओर ई की भऽ जाइ छै? री। तऽ एहिठाम री छै मातृ, ई री भऽ गेलै। आर ई छोटी ई छै ने, छोटी ई, छोटी ई भऽ गेलै इका। तऽ मातृ जोड़ इका यानी मातृका। एहिठाम री भऽ जाइ छै मातृ, मातृका आबि गेल। अहिना जे छै से अहाँके यन संधि, यन संधिके पहचान बुझि गेलियै जे यदि ई ई उ ऊ री री के आगाँ यदि उ आबि जाइ छै य, व, अर यानी र, तऽ एकरा जे छै यानी भिन्न संधि एतै, समान संधि नहि हेतै। ई जे छै से अ आ अतिक आगाँ जे छै से भिन्न संधि आबि जाइ छै, य आबि जाइ छै, व आबि जाइ छै, र आबि जाइ छै, तखन ई जे छै से यन संधि। आ यन संधिके जे छै से सूत्र अहाँके बतेबे केलहुँ, ई अ य, ई उ यू, उ उ और आ वो, री और ई री। एहि तरह औरो औरो के सबके जे छै एहिना बड़ीमे हेतै। ई हम छोटीमे बतेलहुँ, छोटी स्वरमे बतेलहुँ, अहिना बड़ी स्वरमे भए लघुरमी। भरी स्वरमे जे कोनो भी हेतै, मातृक, मातृका, ई सभटा जे छै से बड़ी स्वरमे जे छै से सेहो आबैत जेतै। ओहिना अहाँके जे छै यण सन्धिमे इति जोड़ आदि, इत्यादि, य आबि गेलै, छै ने? एहिमे छै प्रति जोड़ एक, प्रत्येक, अहाँके लिखाइए देलहुँ। ओकरा छै मनु जोड़ अन्तर, मन्वन्तर। एहने जे छै से कते ने एतै। मात्रादेश, मातृजोड़ आदेश, आओर पितृ औदारी, पित्रौदारी, एहिमे डबल मात्रा जे छै से आबि गेलै। इएह जे छै से यण सन्धि हेतै। आब जे छै पाँचम सन्धि अहाँ सब पढ़ब। कोन सन्धि छै, बाजू। आ स्वर सन्धिके अंतिम जे अहाँके जे छै से भेद छै, ओ भेद कोन छै? आयादि। तब आयादिमे जे छै से सबसँ पहिले अहाँ पहचान करबै जे आयादि। अहाँके कहलहुँ जे बाँकी जते हेतै ओ की हेतै? आयादि। आओर एकटा आओर ओकर पहचान छै, जकरा अन्तमे दुइएटा अक्षर रहतै अधिकांश। एगो दूगो एहन अपवाद छै जाहिमे बेसी आबि जाइ छै, लेकिन ओकर अन्त जे शब्द हेतै ओकरा दुइए अक्षरके हेतै, ओहो जे छै से बेसी आयादी हेतै। आब जेना अहाँ देख रहलियै, अन, अख, अन, अख छै ने? अंतिममे जे छै से की भए रहलै हँ? एकदम दूटा वाला जे छै से अगर रहतै तऽ इहो अहाँ जे छै से दिमागमे लागि लियौ जे ओ कोन भए जेतै? आया। आ दू चारि गो शब्द एहन हेतै, कहब ई फार्मूले नहि छियै। संधिमे कोनो फार्मूला एडजस्ट नहि बैसै छै। एहन एहन अपवादो बहुत आबि जाइ छै जाहिठाम फार्मूला विद्वान सब कहलखिन हेँ जे फेल कए जाइ छै। तऽ ओहि अपवाद दिस अहाँ सबके नहि जाइके छै, लेकिन प्रायः जे अहाँ सबके इंटर तक जे छै शब्द एतै या ओकर पढ़ैके जे छै बात एतै, ताहिमे यदि दूटा अधिकतर रहतै, अक, अन्न, अक, एहि तरहक अगर रहलै हँ शब्द, तऽ अहाँ देख लियौ जे छै जेना गय जोड़ इका, गायिका, पो जोड़ अन्न, पवन, अन्न छै, पो जोड़ इत्र, पवित्र, गो जोड़ इस, गाविस, पौ जोड़ अक, पावक, नौ जोड़ अक, नायक। तकर बाद छै नौ जोड़ ईश्वर, नवीश्वर, भौ जोड़ उक, भावुक। यानी देख रहलियै ने, इक, उक, इति, ई सब जे छै सबटा लागल छै ने? यानी दूटा दूटा जे शब्द छै अन्तमे, तऽ एकरा अहाँ जे छै से पहचानि लेबै जे छै से आयादी छियै। ओहिमे एक एकार, औकार, य, व, र ई सब नहि लागल रहै, तऽ बाँकी जे छै से शब्द सबटा की भऽ जेतै? आयादी शब्द। एकर पहचान भए जेतै इचोन्वया। वाह, ई सूत्र जे छै संस्कृतमे एहिठाम कहि रहल छै, यदि ए, ऐ, ओ अथवा ओ, ए रहे, ऐ रहे, ओ रहे, ओ रहे, ओहिके आगाँ ओ आ ताहिके बाद जे छै से भिन्न स्वर रहै, यानी समान स्वर नहि रहै। अहाँ देख रहलियै, ई स्वर जे छै से भिन्न आबि रहल, ई स्वर जे छै से भिन्न आबि रहल, यानी समान स्वर नहि छै। ए छै एगो, एगो आ अ छै, एगो ऐ छै, एगो अ छै, एगो ओ छै, एगो अ छै, भिन्न स्वर छै ने, समान स्वर नहि छै। यदि तकर बाद कोनो भिन्न स्वर एतै तऽ जे छै से ए के की भऽ जाइ छै? ऐ। ए के की भऽ जाइ छै? आइ। ओ के की भऽ जाइ छै? औ। आर औ के की भऽ जाइ छै? आब तऽ एक एकटा उदाहरण हम जे छै से एहिमे अहाँके दऽ देलहुँ। जेना पहिल अहाँ की पढ़लियै? एक की भऽ जाइ छै? ऐ। ए जोड़ अ का ए भऽ जाइ छै, ए। आब एहिठाम ए छै, ए मात्रा यानी ने, देख रहलियै ने, ए मात्रा छै। तकर बाद अ, अ मात्रा छै, ए और अ भए जेतै ए, ए भए गेलै नैन, नैन भेलै ने। देखै छियै एहिठाम अ भऽ जाइ छै न हलंत जोर अ, नैन के जे छै से विच्छेद करबै तऽ की भए जेतै? य हलंत जोर अ और न हलंत जोर अ, सबमे अ छुपल छै, सबमे अ छुपल छै, तखन भेलै यहाँ नैन। तऽ ऐ ऐ भेलै ने, एहिठाम देख लेलियै आइ भऽ रहल है। आब छै ऐ जोर अ बराबर, ऐ जोर अ बराबर की भऽ जाइ छै? आय बनि जाइ छै। तऽ ऐ रहलै, ऐ अहाँके बतेलहुँ जे ऐ कार रहलै तऽ दू मात्रिक भए जाइ छै, ऐ आ जोर अ भए गेलै आय। एतऽ देख लियौ आय भऽ जाइ छै, अर्थात नायकके अहाँ विच्छेद करबै तऽ की भऽ जेतै? ना, यानी आकार, आकार ई अपने छै, न जोर अ जोर, ई आकार अपने छै तऽ आ आकार स्वयं जे छै से की भऽ जाइ छै? वर्ण। आ आ जोर य हलंत जोर अ जोर अ हलंत जोर अ, देख रहलियै। आब एहिठाम अहाँ एहि संधि के देखी की कहि रहलै हँ सूत्र, ए और अ के जोड़ि कऽ आ भए जाइ छै। तऽ आ आय छै ने, आय भऽ गेलै, एतऽ आय भऽ गेलै ने, ए और ओ अगर जोड़लियै तऽ आय भऽ गेलै, यानी नायक, नायक नहि हेतै नायक। ओहिना जे छै से ओ और अ मिल कऽ आ भए गेलै। आ पवन के अहिना विच्छेद करबै अहाँ तऽ अव भए गेलै, ख जोड़ अ जोड़ व जोड़ अ जोड़ न जोड़ अ, होइ छै ने पवन। एते वर्ण के जे छै पवन हेतै तऽ जे छै से एहिठाम आव भऽ गेलै। अहिना औ जोड़ अ बराबर आव, तऽ आव जे हेतै तऽ पौ के अक यानी पावक के जखन विच्छेद करबै तऽ आ, आ जोड़ वो, एहिठाम आ अपने मात्रा छै, वो जे छै से साइलेंट छै, अ भए गेलै, क साइलेंट छै, अ ठीक छै ने, आब भेलै। एहि तरहे अहाँ जे छै एकर टिप्स जानि अगर लेलियै आ जेना हम लिखेने छी एकरा सबके जे छै से अगर लिख लेबै, एक बेर ध्यान देबै, देखेबे केलहुँ ने क्वेश्चन, इंटर तक क्वेश्चन देखा देलहुँ ने, सबमे एतबी रहै छै उल्टा पुल्टा। आ दूटा तीनटा विषय यानी जे हिंदी राखब तैयो, मैथिली राखब तैयो, संस्कृत राखब तैयो, संधि चैप्टर जे छै से एकदम इम्पोर्टेंट चैप्टर छै। एहि तरहे अहाँ सब जे छै एकर तैयारी कऽ लेब। आब ई स्वर भेलै, दोसर दिन व्यंजन सब।